ताली से भरल बहुत नीक प्रस्तुति कयलनि। और हम इहो कहऽ चाहब आइ कि मंगलमय दिनु आज हे पाहुन छथि आयल, ई गीत जखन अपन माननीय प्रधानमंत्री जनकपुर के छलखिन हुनकर स्वागत में इएह गीत गायल गेल रहे। बहुत बहुत धन्यवाद अपने के। अब प्रोग्राम के आगू बढ़बै छी, कनी टाइम के कनी क्रंच छै, तऽ आब हम बुलाबऽ चाहब अपना गोवा आ मिथिला के संस्कृति में की समानता छै, एहि चीज के प्रस्तुति के लेल अंग्रेजी में अपन मिथिला के बेटी एडवोकेट श्वेता से हम आग्रह करब कि मंच पर आबी और ई प्रस्तुति किस समय में जल्दी प्रस्तुत करी। श्वेता। एहि सभागृह में बैसल सब गोटे के हम श्वेता प्रणाम करै छी। मिथिला आ गोवा के समरूपता पर अंग्रेजी में अपन विचार प्रस्तुत कर रहल छी। When we talk about culture, it is very easy to look at a map and focus on distance. Mithila lies in the historic quiet plains of the east, while Goa rests along the open coastal waters of the west. On the surface, they might look like two completely separate worlds, separated by thousands of kilometers, different landscapes, and different languages. But when you look past the geography and pay attention to how people actually live, feel, and express themselves in both these places, those miles begin to fade away. Mithila is a land defined by heart, devotion, and memory. You see it in the quiet patience behind every single hand-painted line of Madhubani art, where stories are drawn directly onto the walls of homes to celebrate life, family, and nature. You hear it in the gentle rhythm of its folk traditions, and you feel it in the deep respect people hold for their roots, their elders, and their heritage. It is a culture that teaches you to belong to something older and larger than yourself. Living here in Goa, you recognize that same exact soul. Goa's spirit goes far deeper than its scenic shores. It lives in its community gatherings, its traditional murals, its local craftsmanship, and its architecture that tells stories of resilience and history. In both Mithila and Goa, art and tradition are not known like things that are kept tucked away in museums or saved only for special occasions. They are woven directly into everyday living, into our homes, our festivals, our quiet evenings, and the way we gather around a table with people we love. Both cultures share a deep, quiet reverence for the environment around them, whether it's the sacred soil and river systems of Mithila or the land, sea, and rivers of Goa. More importantly, both traditions are defined by an incredible sense of warmth and hospitality. They teach us to open our doors to others, to hold onto our values even as the world around us changes rapidly, and to find joy in simple, shared moments. Culture is ultimately not defined by state lines or borders. It is defined by what we carry within us, in our hearts, wherever we go. When the artistic warmth, patience, and history of Mithila meet the open, welcoming, and inclusive heart of Goa, it does not feel like two stranger cultures meeting for the first time. It feels like two old friends recognizing the same values in each other and finding common ground. Thank you so much. Jai Mithila, Jai Goa. Thank you very much. जहां हम समानता की बात करते हैं, तो जब हमारा देश आज़ाद हुआ था और गणतंत्रता दिवस के अवसर पर 1950 में ही मराठी और कन्नड़ एवं मलयालम, ये तीन जो भाषा हमारा है, इस भाषा को मान्यता मिल गया था अष्टम सूची में। कोंकणी बाद में मान्यता मिला कोंकणी को अष्टम सूची में, और उसके 11 साल के बाद I think 1992 में कोंकणी भाषा को अष्टम सूची में, संविधान के अष्टम सूची में सम्मिलित किया गया था। और जबकि मैथिली का जो अष्टम सूची में संलग्न हुआ है वो 2003 में हुआ है। और इस बात के लिए धन्यवाद देना चाहेंगे हमारे तत्कालीन प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी जी को, उनके लिए जोरदार ताली हो जाए एक बार। और उनका ही then है कि हमारा मैथिली भाषा अपना एक संवैधानिक भाषा है। बहुत बहुत धन्यवाद। समय को आगे बढ़ाते हुए और मैं आग्रह करूंगा अपने समिति के अध्यक्ष श्री शैलेंद्र मिश्रा जी से आए और अपना वक्तव्य प्रस्तुत करें। शैलेंद्र मिश्रा जी। मुख्य अतिथि माननीय कृष्णा दास जी सालकर जी, विशिष्ट अतिथि कमला प्रसाद जी सरपंच चिकालेम। अपार हर्षक अनुभूति भऽ रहल अछि जे मिथिला संस्कृति के संरक्षण लेल सतत प्रयासरत मिथिला समाज गोवा अपन 15वीं वार्षिक उत्सव धूमधाम से मना रहल अछि। माँ सीताक जन्मस्थली आ महाकवि विद्यापतिक तपस्थली से आयल अपने समस्त मैथिल समाज, मैथिलानी आ नेना भुटका के आजुक कार्यक्रम में उपस्थित होयबाक लेल हृदय से स्वागत करैत छी। स्वागत करय चाहबनि आइ उपस्थित सब पाहुन के जे हमर भाषा आ संस्कृत के उत्सव में शामिल भ समाजक मान आ सम्मान बढ़ेला। संपूर्ण हिंदी भाषी क्षेत्र में हिंदी के अलावा कोनो भाषा के संवैधानिक मान्यता छै ओ अछि अपन मातृभाषा मैथिली। मैथिली होयबाक गर्व करैत एहि बेर के जनगणना में अपन मातृभाषा मैथिली लिखाउ तकर हम अपने सबसँ आह्वान कऽ रहल छी। मैथिली पूर्णतः मुख्य रूपे रोजगार विषयक भाषा साहित्य अछि तथा मिथिला समाज एहि दिस उदासीन छथि। अपन बाल बच्चा के मैथिली पढ़ायब तऽ दूर के बात, मैथिली बजबा में संकोच होइत छनि। अपन बाल बच्चा सखा संतान के मैथिली भाषा साहित्य से अवगत कराबी। मिथिला समाज गोवा मिथिला मैथिलीक साहित्य एवं सांस्कृतिक समृद्धि और विकास के लेल सतत लागल रहैत अछि। हमर मात्र कहब अछि कि हमर मिथिला कल्याण बिना पृथक मिथिला राज्य भेने संभव नहीं अछि। भाषाक आधार पर भारत में राज्य के गठन भेल, लेकिन आज तक मैथिली भाषी अपेक्षित छल। हमर मैथिली संविधान स्थापित भाषा थी। सभ्यताक दोसर पहलू अछि भाषाक अस्मिताक रक्षा करब, अतीत के जानब, वर्तमान के दुरुस्त करब आ भविष्य के समृद्ध करब हमर सभक दायित्व अछि। भाषाक बात होय तऽ सहजे कह चाहब जे कोनो भाषाक साहित्य के जीवित रखैके लेल साहित्य के प्रति धियापुता के अंदर रुचि जगेनाइ अति आवश्यक छै। एहि लेल सब मैथिल परिवार मैथिली भाषा के व्यवहार में लाबऽ के लेल तत्पर होइत मिथिला समाज गोवा सांस्कृतिक कार्यक्रम एवं पाबनि तिहार सब संग मना कऽ अपन भाषा एवं संस्कृति के रक्षा के प्रति सजग छथि। मिथिला समाज गोवा रचनाकार के प्रति आभारी छथि जे मिथिला गोवा दर्पण छापऽ में सहयोग केला। आइ ई संस्था समस्त गोवा प्रदेश में अपन एकटा प्रमुख स्थान बना चुकल अछि। गोवा प्रदेशक सांस्कृतिक रक्षा विकास में मैथिल सब अहम भूमिका निभा रहल अछि। हम सब संगठित रूपे संपूर्ण मैथिल समाज के शुभ अवसर पर स्मरण करैत छी एवं आग्रह करय चाहब अपन अस्मिता रक्षा लेल संगठित होय। अतीत नीक रहल अछि, यदि सावधानी से बढ़त तऽ भविष्य ठीक रहत। कार्यक्रम के सफलता बिना आर्थिक सहयोग के संभव नहीं छल। एहि के लेल विज्ञापन दाता एवं आर्थिक सहयोगकर्ता के प्रति समाज सदा आभारी रहत। मैथिली हमर शक्ति अछि, मिथिला हमर अस्मिता अछि। दानकर्ता खास कऽ हमर स्मारिका में जे हमर हिंदी भाषी नहीं हो, मैथिली भाषी नहीं हो छथि, जे हमरा सबके भले कन्नड़ समाज के होय, मराठा समाज के होय या कोंकणी समाज के होय, सभक हर एक आदमी के हमरा सबके सहयोग भेटल है स्मारिका के विज्ञापन के मार्फत से। खास कऽ हम बैंक के कर्मचारी सब जे आयल छथि तिनका हृदय से बहुत बहुत धन्यवाद दैत छियनि। हिनकर सबके सहयोग बढ़ि चढ़ि कऽ रहल है। आइ हमरा सबके बीच हमर सबके बहुत सम्मानित स्टेट बैंक ऑफ इंडिया के डीजीएम छथि, गोवा के हेड शैलेंद्र मिश्रा जी नहीं छथि, बम्बई चल गेला किछु कारणवश। हमर सभक मिथिला परिवारक मैथिल गोवा के डीजीपी मिस्टर आलोक कुमार जी संजोग से दिल्ली चलि गेल छथि, 11 तारीख के एता, हुनको शुभेच्छा छनि अहाँ सबके लेल। हमर सबके विभूति आईआईटी गोवा के डीन ऋषि नारायण जी आइ बॉम्बे कॉन्फ्रेंस अटेंड कऽ रहल छथि। हमर समाज बहुत समृद्ध समाज है। गोवा में जे हम सब छी बहुत शिक्षित और समृद्ध सब भरल पड़ल छी। उदाहरण छथि मिथिला के बेटी ललित लता झा जी वाइस चांसलर छथि पारुल यूनिवर्सिटी के। हमर बेटी जीवंती में आईएनएस जीवंती जे नेवी के हॉस्पिटल में गायनिकोलॉजिस्ट छथि कमांडर सोनम कुमारी। एहन एहन बहुत विभूति सब बैसल छी बीच में, कते गोटा के नाम ले अनंत थिक। अपने समस्त मैथिल समाज से मैथिलानी से आग्रह करय चाहब, मिथिला समाज गोवा बहुत मेहनत कऽ कऽ बहुत प्रयास कऽ कऽ अहाँ सबके लेल मिथिलाके बारेमे जानऽके लेल ई 4टा बैनर बनेलक है। एकरा मात्र 4टा बैनर नहि बुझियौ, अपना अतीतके बुझब, अपना ज्ञान बढ़ेबाक लेल, अपना धियापुताके ज्ञान देबाक लेल एहि चारोके दर्शन करबियौ। और जखन हमर मुख्य अतिथिके भाषण खत्म भऽ जाय तऽ अपने सबसँ आग्रह करब से सब गोटा आबी बाबा विद्यापतिके पुष्पांजलि दिए और सब बैनर के अपन विभूति के चिन्ही, अपन धर्म धार्मिक स्थल आ धरोहर के चिन्ही, अपन खान पान के चिन्ही, अपन पूजा पाठ आ परंपरा पावन तिहार के चिन्ही, तखन अहाँ सबके एतऽ अयबाके, एतऽ उपस्थित हेबाके बुझब जे सार्थक भेल। तकर बाद अहाँ सबके लेल नाश्ताके व्यवस्था छै, तकर बादे पुष्पांजलि के बादे अहाँ सबसँ आग्रह करब जाय। अंतमे एकर महत्व के हमरा समाज नव नव लोक के, जब जब नव नव समाज छै, समाज नव नव लोक के आह्वान करैत अछि आगाँ आबी और अपन विचार संग नव आयाम विकसित करी। जनकपुर से आयल हमर मिथिला के कलाकार, दरभंगा से आयल हमर गायक ऋषभ भारद्वाज जी, दिल्ली से आयल हमर रश्मि रानी जी, सबके मिथिला समाज गोवा अध्यक्ष के तरफ के बिहार में सब कार्यकारिणी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद दैत छियनि। अंत में समस्त मैथिल समाज के अपने सबक आशीर्वादक अपेक्षा छै, शुभकामना संग अपेक्षा राखत और भविष्य में उचित मार्गदर्शन हो सदा आकांक्षी रह। जय मिथिला, जय गोवा प्रदेश। आप कार्यक्रम के आगा बढ़बैत सचिव जी के बजेबनि आबथि और सचिवक प्रतिवेदन जे हमर सबके भरि साल के जे हम सब किछु जे छोट मोट काज कऽ सकलहुँ समाजक बीच तकरा प्रस्तुत करथि। संजीव लाल जी संस्था के सचिव। बहुत बहुत धन्यवाद संजय मिश्रा जी, विस्तृत जानकारी मिथिला मैथिली के बारे में देवऽ के और जे सब जुड़ल छथि मिथिला मैथिली से अपन समाज के नन मैथिल रहितो जे समाज के लिए बहुत काज करै छथिन, बहुत बहुत धन्यवाद। हम अपन प्रतिवेदन दऽ रहल छी। गोवा भगवान परशुरामक धरती से हम माँ जानकी के भूमि अपन मिथिला के माटि के सत सत नमन आ प्रणाम करैत छी। आइ हम सब मिथिला समाज गोवा के वार्षिक मिलन में उपस्थित छी। ई एकटा उत्सव मात्र नहीं अछि बल्कि अपन इतिहास, संस्कृति, भाषा, परंपरा के गौरवगान करऽ के अवसर अछि। मैथिली हमर आत्मा के भाषण छी जेकरा संविधान के अष्टम सूची में स्थान प्राप्त भेल अछि। ई हमर सबके परम कर्तव्य अछि जे अपन मातृभाषा के संरक्षण आ संवर्धन करी। मिथिला समाज गोवा के कथक प्रयास रहैत अछि जे अपन लोकगीत, लोक नृत्य, पाबनि तिहार आ संस्कारक माध्यम से मिथिला गौरव आगू बढ़ाबी। एकर साक्षात उदाहरण अहाँ सब देख रहल छी। कलाकार सब आयल छथि एतेक दूर से, जनकपुर धाम नेपाल से आयल छथि और अपन प्रस्तुति कऽ रहल छथि। एहि संदर्भ में ई जानकारी दैत हमरा गर्व भऽ रहल अछि जे अपन मिथिला समाज गोवा कोनो परिचय के मुहताज नहीं अछि। आइ के दिन में राजभवन गोवा चलि जाउ, राजभवन बिहार चलि जाउ, मुख्यमंत्री कार्यालय में चलि जाउ, पुलिस हेडक्वार्टर में चलि जाउ, का आर्ट एंड कल्चर कला एवं संस्कृति मंत्रालय में चलि जाउ, सबके बुझल छै मिथिला मैथिली की छै आ समाज से भली भांति सब गोटे परिचित छथि। ई हमरा सबके लेल अपना आप में बड़का उपलब्धि अछि। हम सब तिला संक्रांति, बसंत पंचमी, सरस्वती पूजा, जूड़ शीतल, छठि पाबनि, सामा चकेवा गोवा में सम्मिलित रूप से मनबैत छी। ई सब के फोटो अहाँ सब डिजिटल रूप में वीडियो फोटो देख सकै छी मिथिला समाज गोवा के फेसबुक पर और यूट्यूब पर। एकर श्रेय हम विशेष रूप से समस्त मैथिलानी के देबऽ चाहब। हम सब तऽ हुनका सबके सपोर्ट करै छियनि। समस्त मैथिलानी जे बैसल छथि एहि सभागृह में हुनका मुख्य रूप से श्रेय जाइ छनि। जोरदार थपड़ी हो जाए समस्त मैथिलानी के लेल। और ई हम कहऽ चाहब विशेष रूप से श्रीमती दीपा झा, पुष्पा मिश्रा सामा चकेवा के परंपरागत रूप से संपादन करे हेतु हिनकर बहुत बड़का योगदान छै। आइ के दिन में जेना शैलेंद्र मिश्रा जी कहलखिन कि बायना बीच पर हम सब उपस्थित होइ छी आ सामा चकेवा, वृंदावन और चुगला के सेहो झरकायल जाइए। ई चीज हमसब देखै छी, ई अपना आप में बड़का उपलब्धि अछि हमरा सबके लेल। संगहि हमसब सुख दुख जेना विवाह दान, जीवन मरण में सेहो एक कड़ी बनि कऽ एक दोसर के सहायता सहायता हेतु तत्पर रहै छी। विगत किछु वर्ष पहिने एकटा मैथिल समांग के असामयिक मृत्यु भेला पर जरूरतमंद परिवार के आर्थिक सहयोग सेहो प्रदान कयल गेल छल। प्रिय युवागण एवं बच्चा सब, मिथिला के भविष्य अहाँ के हाथ में अछि। मोबाइल आ सोशल मीडिया के समय बितबैत संग अपन इतिहास, अपन साहित्य, अपन भाषा पर सेहो समय दियौ। आधुनिकता अपनाउ, आधुनिकता बहुत जरूरी छै। संगहि अपन जड़ से, अपन रूट से जुड़ल रहू। अगर अहाँ जड़ि से जुड़ल रहब तऽ जुड़ायल रहब। ई बड़का एकटा अपने आप में एकटा एकटा सेंटेंस है, जड़ि से जुड़ल रहब तऽ जुड़ायल रहब। जे गाछ जड़ि से जुड़ल रहै छै वही गाछ के फुनगी आकाश छुबै छै। अंत में महाकवि विद्यापति के पावन धरती, माँ जानकी के प्रकट स्थली आ ओ धरती जतऽ देवक देव महादेव स्वयं नौकर बनकर रहला, एहन पावन भूमि के प्रणाम करैत हुनकर आशीर्वाद के कामना करैत अपन संवाद के विराम दैत छी। एक बेर फेर अहाँ सब लोकनि के कोटि कोटि प्रणाम। जय मैथिली, जय मिथिला, जय गोवा, देव बड़े करू।